ई गलत बात सुन, है है कथी गलत बात? औरत पर हाथ नहीं चोरी उठबै। किया केलको ए अच्छा, ए, ठीक है। आब मानै छियै, हमरा ज्यादा गलती इज्जत चोर करै चोर छी तऽ में सुनो भाई दुनू प्राणी चोर ना चोर नहीं छै नहि, आब बिल्कुल नहि होतै। बिल्कुल नहीं होते। हम कहै छी ने बिल्कुल ई कथी नहीं तू चोरी केलिए तो कथी नहीं नहीं तू साथ खेती करे में 50 50 रुपया लग जाए है। गलती भऽ गेलै, हाँ, नहि भूसा चोर ठीक सब है, नहीं हमरा मारै छै आरो आरो मारिए ने एकरा ए, ए, एकरा वजह से सब एकरा पटक दी सार के पटक दी। मारो बाबू, मारो। कथी छोड़ दे? मार चोर। चलो भैया, अभी क्यों नहीं है, जल्दी चढ़ा दै छी। माथा खराब नहीं कर, ई तो साफ चमकुट्टी हमरा खराब। बाप, हमहूँ ताकू जे लोकके। करम ने करबे से करम करबे पड़े हा। चुप रहू ना, चुपचाप काज करू ना चुपचाप अपन। रहू ना। चल चल लाओ। ओते कसे के नहीं है, तू दे नहीं हेतै, चल हम दे नहीं जा। कोरिया कोरिया तो भाई एहन काम ने करबे है ई। जे चुपचाप करू ना करम काम। ने करे मोगी पकड़ हट। लिया लिया लिया। जे करम ने करबे लोको मोगी के देखियो ने यौ, जकर भाई भूसा आबि कऽ डटबो करत। देखे छियै गे तोरा, तोरा जे हाल ने करबे छ तू। चुपचाप धरू ना जल्दी जल्दी। चुपचाप धरू ने। लोग सुन जेतै ना। जल्दी जल्दी करू। तू अरे अरिया अरिया के ये कर, मेघ। अरिया अरिया के जल्दी कऽ कर। तऽ रहल छियै। एना लोक केलकै हँ, लऽ के जेतै एते भारी यौ, एते जे कसने जाइ छियै। के मरतो हम ही, हमरे ने देबी करेज पर, आर केकरा देबी तू? हँ तऽ लऽ जायब ने अभी साँझ तोरा भेलै। चक्कर में बुझी हमर की की ने करे पड़तै जिंदगी में। जिंदगी। भरे नहि होइ छै, भरे नहि होइ छै, भरे नहि लोक होइ के नहि देखियै। छै। लोक के देखिए, चिल्ला चिल्ला ने, गला फाड़ि के चिल्ला जैते। हँ। अरे बा, कोन करम करै छी कहै छी। हँ, करम करे में मोनो लागे, आ कहै छी कोन करम करै छी, धोयो रहल छी। तोरा तोहर चोरी करे वाला आदत नहि भाई जेतौ, बुझली ने? जल्दी कर जल्दी कर, तोरा तऽ घर में थुरबो हम। भगले आबे ओते के धरतो? तोहर भाई करेजी पर लऽ जेतो। नहि यौ, सुनू ने, उठा दियौ गो। ओते सोचे के नहीं है, जल्दी पकड़ कर, पकड़। रुकू ना, एहिमे आरो कसबो ओन्ने सँ। ओने अब अब करेज पर कस कस नहीं होइ छै, जल्दी जल्दी कस नहीं होइ छै, तऽ सोचे वाली कथी टाइम है। हाँ लिअ। यहाँ धरू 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 जल्दी। बाप रे बाप। कनी सुस्ता लिअ ने, थोड़ी क्यों एतै? नहीं सुस्ताइ थोड़ी के ओते। एतै। मुंह बंद कर। यौ केहन आदमी छियै? सुस्ताइ छै तू करने होइ छै तऽ हम देखै कऽ छियै। तऽ रहल छियै। गाय एला ने करै छै, गाय दूध देत तखन ने छाली खायब आ दूध पियब। आँय बाप रे बाप। बाप रे, हम तऽ बड़ थकि गेलहुँ, हम बैसै छी। तोहर एते लाइत मारिए तऽ ठीके कऽ देलियै। यौ रुकू ने, कते आदर पर आयल छै यौ। धीरे बोलने होइ छै गे, मुँह खुलि गेल हन खिया खिया के, मुँह खुलि गेल हन तोहर। अहाँ धरू तऽ बुझली हम ने? बैसै छी। बैठे छी, सब चीज में बैठे, बर्तनो माजि दियौ, हम मारबो फाँकि के ठीके कऽ देलकै। उठा ने गे, देखते गे। मुँह देखै छी। भरि गेलै, कनी सुस्ता लिअ ने, तकर बाद चलब। अभी देखियौ केओ नहि छै कतौ। अरे बाप रे बाप, जे जाइत करबे ने मौगी, केहन करबे। हे भगवान, हे एक बेर बचैह हमरा हो। बचेतै यौ? बच बचे तो तोरा पर- बैठ, जल्दी कर ने गे, जल्दी कर यौ ने गे। भऽ गेलै, रुकू ने, बैसू ने कनी देर। जल्दी कर ने गे, बैठे वाला काम ने, मारबै चुटकी पकड़ के, जल्दी तेरे नहीं होइ छौ। डरे तऽ छियै यौ। चाटी वाला के संगे बेकार होलहुँ, जते लऽ नहि जेतै तऽ हमरे मारैये। तोहर बाप लऽ जेतो एहि पर से, बुझली ने? बड़का बड़का मोछिया धेने हो। नहि यौ। धरते छियै करने होइ छै गे, हमरा तऽ बुझी माथा तऽ बुझी दिमाग बाप खराब रे, के छौ? ओ हो ए लकी ए। बस लकी। अहो, बाप रे, हमर सब भूसा चोरी कऽ लेलक। ए दिमाग उमाग नहि ए हो, आ तोरो दिमाग ना है। एक तऽ एकरा औरत होइते चोरी, आ तोर तऽ बस सब दिने चोरनी है। नहीं कोई बात नहीं। कथी कथी है? तोरा तऽ सन कहिया के बाबू हो हो, दौड़ आब। नहि कहै ने कहै छै। हल्ला नहीं करबे, साँझ अभी पर्व रात के चोरी करे, चोरियो नहि करे लऽ जाय भूसा, के ढंग है तोरा आर के। आवा जुलुम भऽ गेलै, देखै भूसा चोरी कर छलै ई मौगी मर्दा दुनू। जुलुम कऽ देली रे। बताब तऽ। अरे ये काज कर छै देखे में एहन सुंदर आ चोरी छुछुनरी हम करे माफी छै। मांगे छी, गलती भऽ गेलै। कथी ये की गलती भेलै? तोरो देखलियै छल नहीं, तोरो देखलियै छल। गलती भऽ गेलै। कथी गलती? हम तऽ पंचायती बैठेबै। नहीं, हम माफी की करबै? मांगे छी। बोला। हम नहीं नहीं करब ई एना। बता, हाँ, हाँ। एते खेती में खर्चा है, लोग गिरहत के गाय टूट बाप जाए रे है। बाप, कमाइत के बाद बताब। गुस्सा लड़ रहल हम मानै छी। जुलुम कऽ देलहुँ। जुलुम भऽ गेलै, हमरा थप्पड़ मारियो एकरा चलते। थप्पड़ की तोरा तऽ हम काल्हि पंचायती में लऽ जेबै। नहीं भऽ अरे गेलै। कम बड़का बात है? कोई कनिया के लऽ के चोरी सीख अपना छत खेत करे है नहीं, आ तैयो आब नहीं करबै। जुलुम कऽ भूसा देली। छोड़ दियौ, चलू घर। चलू केना? ए छोड़तै के हम समझाबै छी पकड़ा मेहनत से सुनू ने खेती पथारी गिरहत करे है बताब आ तू सब चोरी कर बला नहीं नहीं चाचा आब नहीं करबे कथी एना पूरा अथी कर एक तऽ वर्षा भ के हमर जियान भ गेल छै एक तऽ चोरी कान पकड़ै छी एक तऽ चोरी एकरा चलते सब चोरी। तू की मारबी हम मारै छी ई गलत बात है कथी गलत औरत पर हाथ नहीं चोरी किया केलको ए अच्छा ठीक है मानै छी हम ज्यादा इज्जत चोर करै छी चोर तऽ में सुनो भाई दुनू प्राणी चोर ना चोर नहीं छै नहीं, आब बिल्कुल नहीं होते बिल्कुल नहीं होते हम कहै छी ने बिल्कुल कथी नहीं तू चोरी केलिए तो कथी नहीं नहीं तू साथ खेती करे में 50 50 रुपया लग जाए गलती भ गेलै नहीं भूसा चोर ठीक सब है हमरा मारै छी आरो आरो मारिए ने एकरा एकरा वजह से मर एकरा पटक दीती मार के पटक दीती मारो बाबू मार कथी छोड़ दे मार चोर आइ के बाद चोरी केलही सुन ले आइ के बाद चोरी केलही सुन ले कथी कहने छी नटंकी करे ले चोरी करे छ उल्टे से आइ के बाद चोरी चपारी गांव घर में नहीं कभी कदो बिल्कुल गोर लागै छै नहीं करबो गलती बात कभी नहीं कभी कहियो नहीं करबो हम कान पकड़ कान है रे कान एते सुंदर कान कन्या पकड़े नहीं होइ छै कान पकड़ तू ही कहने अभी चोरी करे नहीं, हम नहीं आ मारे छी करबै। उल्टा एकरा भैया हम नहीं करबै देख त कते सुंदर भौजी है आई मोहल्ला में ओना नहीं छोड़ ना करबै। लाइन मारे सब लोग आब दोबारा भैया चोरी किया भूसा केलिए? चोरे भी भैया ना नहीं बुझ जो हमरा के कि हम ओनाहिते दऽ दीती भूसा सुन आइ के बाद दुनू मार, मार साथ। सुधर जो हां चोरी केना बुझ गेली ना हमरा ओनाहिते कह दी तो बड्ड मार मारबो तोरा हमर बाप तो ओनाहिते उधर दुनू बेरा के बांध दे। नहीं कहियो चुपचाप रहो। हम तो बुझ देख गलती भऽ गेलै हमरा से आँय? भैया छोड़ अरे भैया, अरे तोरा फैसला कर लागल तू गेल हमरा पटियाबै ला पटिया आबे ने छी हां अरे समझा चोरी केलकै तो नहीं तोरा समझे कथल मारे लागल तो पटियाबै ला लाइन मारे ला फिर तू हमरा पर शक करे छ झपके भक्तु बता तोरा कहै छी सरिया, कहलिए सर तोरा भूसा कैले ढुए त नहीं ढोला बोल दितिए ना आइ ढोतिए वर्षा भऽ गेलै सुन ले खाली वर्षा आ चोरी करे वर्षा वाला भऽ गेलै चोरी करे है कि चोरी वाला के सुन चोरी वाला के सुन ना की? नहीं भैया नहीं नहीं गलती भऽ गेलै। वर्षा बोली चोरी वाला के है अभी विचारे छला कि आज छोड़ दी फिर काल चोरी करे नहीं नहीं हे हे बाप रे के मर जाबे ना नहीं ओ, करियो ना, नहीं मांगे तू कहली छल नहीं नहीं अभी बोली कि नहीं नहीं करियो ना आइ छोड़ दी अहाँ कथी बजै छियै हे हे ना नहीं करियो हे पागल छी हमरा ना नहीं करियो अरे 67 किलो जा लबर लबर नहीं करे की कर छै तू आ समझाबै छलै कि एते मेन दिन हो से छौड़ा चोरी एकरा करे भैया है तकरे फुसला आ तकर बाद यहाँ से एकर माथा खराब आ तोरा घर में कुछ तू जे बात करे छल बतियाले हां भैया अये सुन हां तू ई बात किया एना चोरी करे आइ के बाद हमरा कान साथ पकड़ ले तो दे हां उधर कर हाँ, से तऽ हाँ, हम बड़ सुन ले। सुन्दर छियै। ओहि के बाद आइ के बाद बाबू नहीं ककरो घर में रहे। चोरी हाँ, ककरो तऽ केल कछु, नहि तऽ भूसा दऽ दे, हमहूँ ढूंढ बिल्कुल एना के बड़ झगड़ो नहीं बाबू करबे से बचा झगड़ा दिअ नहीं हो। हमरा। हाँ, भूसा तऽ चोरबे कि ना छोड़बे हां बजा दिअ बाबू। हमरे बात तऽ करे कहियौ ने। हो बाबू की कहै छै की हां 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 ठीक कहै छौ ओना की भेलो रे चोरनी तऽ लगे नहीं देखे से हां छोड़ दह की तोहर मन हो हमर मन नहि छै मतलब भैया, छोड़ दिए ककरो बदनामो नहीं करे के हां चाही हां हां भैया ठीक है बुझा हम बेटा समझदार है भैया, तो ठीक है सुन हाँ। समझदार छी हाँ। लेकिन कह दी आइ के बाद ककरो भूसा बौद्ध में वन में कतौ हाँ, पड़ल रहते हाँ। ककरो छुए के नहीं है हम पागल पागल छियै जे एहन हाँ, काम गेली ना? करम तू हमरा बाबू ठीक के छौ। मैनेज करा ना नहीं सुन सुन बाबू सुन कहलकै। बुझ गेलही ना कि एते बात सुना देली हम लऽ जा। आइ के बाद ककरो चोरी चपारी नहीं करबी ओकरा बुढ़वा के बुझू अरे जेबो करबी कि दे रहबी रे ठीक है। अरे बुझा खाली चुमे दऽ दे बोल उएह भैया पूरा दऽ दे भैया आब हमरा एतऽ रातिमे। राति तू आइ के हाँ। बाद। नहीं नहीं बिल्कुल नहीं, ए नहीं, पागल नहीं, छियै हम नहीं, भैया नहीं, हो भैया सुन अब बोलबे चुप ना। काम के बात है। बोलबे हां भऽ गेलै की भेलै? पापा केते बोलबे। तक की समझा देलियै समझा देलकै भऽ तऽ गेलै आब तऽ रातिमे क्या बजे आब ए के कथी बाजै छी अहाँ पापा नहीं कुछ हो भैया तू जैसे नहीं पापा तू बार बार हमरा किया शक करे छै हमरा अतना शरीफ आदमी शरीफ आदमी है बिल्कुल भैया जाओ। अकरो बुझाय चलू। तू सटल जाइ छियै ना के अन्ना के आ तू शरीफ तू तऽ और गरमा छ तू शांत रह हाँ, भऽ गेलै हाँ, रुका भैया ना, छौ रुका ना। भऽ गेलै तू बात कर ना हमरा बाबू से तोरा तऽ कोन कुट्टी के मारबो तऽ हाँ मोबाइल नंबर नहीं कनी दऽ चाचा दे। कनी छौ? भऽ गेलै दऽ भऽ दिअ। गेलै भऽ गेलै गलती कनी काल्हि खुना आब ने साँझ की करबही मे घरे? भेटब। रे बौआ ठीक छै पक्का हाँ, की करबही बोलबे, बोलबे हाँ। हां बाबू भऽ गेलै मतलब आब चोरी नहीं करते नहीं करते ना नहीं करते, नहीं करते, चल आइ झूठे के लात भूसा तऽ चोरी चोरी होय। नहीं करते। हमर बौआ कहै छौ आ, बाबू तू जा। जान गेलियो सुन ले तू निकला पहिले ठीक छै निकला जा ना तू पहिले नहीं, नहीं, अब कहै छियै ना जा ना नहीं। जा ना जा सुन अरे, चल। चल जा चल तू। तू कहली तऽ चल हो बाबू हम कहै छियै तोहूँ जा जइयो हम एकरा तू समझा मैनेज कर देबही कऽ देबै। समझा देबही ना समझा देबै। ठीक छै हम जाइ छियौ हाँ। कहि देलियौ। आ समझा दे एक बार ककरो चोरी चपारी नहीं करे ककरो कहियक ने हम तोरा बार बार समझाबै से तऽ हम नहीं करबै लेकिन भूसा चोरी करे नहीं करे समाज बात में करी है बुझ गेलही ना बड़ी मेहनत से खेती होय बाबू फुसला बुझ गेलही ना हम देख लेबै और काफी ठीक छै छै बाद हमरा पर भरोसा नहीं है ठीक। ओकरो बाद में छोड़ हां भैया जाइ छी हां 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 अरे हम्म, तऽ की विचार की कहियौ ने भूसा सब लऽ जाए। हाँ। और बाप तो ओनाहिते बेवरा है। हाँ। आ भूसा की हम अपना घर में हाँ। जते जे जहाँ पैसा कौड़ी सब जाए। सब देबै? खाली हमरा अहाँ रोज हाँ। मिलल करब। ठीक छै। ए काल्हि खुना साँझ मिलब एहठाम के? पक्का। यहाँ यहाँ तो देख लेते लोग सब ये। देख लेतै? हाँ। सुनू कोनो जोगाड़ लगा गाछ वृक्ष नहीं है? हाँ बड्डे छै हमर घर के पीछे। बस वएह बाड़ी में। ठीक छै, आयब। रात हम 9 बजे आयब। 9 बजे खाना ने? सवेरे बना लेब। ठीक। ठीक? ठीक। चल हमहूँ चलू साथे। नहीं नहीं अहाँ जाओ, हमर घर वाला छै ने। ठीक है, ठीक। ठीक है जाओ। हमहूँ जाइ छी, जाओ। ठीक। Bye bye. बाय। ओ टुनकी वाला की सोचलकै जे ओकरा हम लोभ में चलि जेबै, ओ तऽ हम भुस्सा चोरलियै ओहिके चक्कर में बचे दुआरे हमरा झूठ बजे पड़लै जे बाजि देलियै ओकरा से हम 12 बजे राति में मिलै छै, कहै नहि छै। जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तखने झटसन मैथिली टॉनिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलब। बाय।